च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधा कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। उलंघ सिंधो सलिलम सलीलम यह शोक वहनी जनकात्मजाया, आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्रांजलिरांजलि। भवानी शंकरो वंदे, श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत् सूरयः। तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा, धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे। कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे झलक कृष्ण राधे तुम्हारी कृष्ण ओ प्यारे भगवान, कृष्ण राधे राधे, राधे श्याम पलक राधे में भर श्याम के श्याम दिखा रहे श्याम हम। राधे राधे। राधे कृष्ण राधे फलक से हम यही गा रहे। राधे श्याम राधे श्याम कराने वाला करा रहा है, करनहार राधे हम कृष्ण किए राधे जा कृष्ण रहे। कृष्ण कृष्ण राधे राधे, झलक राधे तुम श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे हरि बोल। श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे भक्त वांछा कल्प तरु, भक्त वत्सल, शरणागत वत्सल, दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव, अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के दिव्य चरण में कोटिशः दंडवत प्रणाम करें। परमाराध्य श्री राधा मोहन भगवान के बारंबार वंदन करें। भागवत भगवान समस्त संतजन, तीर्थराज प्रयाग महाकुंभ में उपस्थित समस्त संतजन भक्तजन सब गोटे के व्यासपीठ से बारंबार वंदन करे, राधे राधे करे। श्रीमद् भागवत कथा सप्ताह ज्ञान यज्ञ के आइ तृतीय गोटे प्रवेश कर रहल छी। परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के दिव्य कृपा करुणा के फलस्वरूप हुनक परम सानिध्य में महामंडलेश्वर श्री किशोरी शरण जी महाराज के द्वारा जे ई एतेक सुंदर आयोजन हमर सबके महंत सरकार के द्वारा एहि खालसा में बैस के एहि दिव्य भागवती गंगा में सब गोटे अवगाहन कऽ रहल छी। अखन दूटा गंगा महारानी बहि रहल छै, एकटा भागीरथी गंगा और एकटा भागवती गंगा। रामचरितमानस में जखन पार्वती मैया पूछलखिन बाबा से, भोला बाबा के मुंह से निकल गेलनि बात, वक्ता धन्य नहीं होइ छथि, धन्य होइ छथि श्रोता। के धन्य? श्रोता। अगर श्रोता नहीं तो वक्ता के के पूछते? वक्ता जखन श्रोता के श्रद्धा प्रकट होइ छनि तखने तो बजै छथिन। तो पार्वती मैया के मन में जिज्ञासा भेलै जे हम कथा सुनी। तो भोला बाबा कहै छथिन, धन्य धन्य गिरिराज कुमारी, तुम समान नहीं को उपकारी। तो अहाँ सब जे एहि दास पर कृपा कऽ रहल छी, उपकार कऽ रहल छी, एहि ऋण से हम सब कहियो मुक्त नहीं भऽ पायब। ई बड़का भारी ऋण छी, जन्म जन्मांतर एहि ऋण से मुक्त नहीं भऽ सकै छी। हाथ पकड़ि पकड़ि के लोक लऽ जाइ छथिन, चलू कनि हमरा एहिठाम कथा कऽ दियौ, कथा नहीं तऽ हमरा सब लोक के पूछते। भोला बाबा कहै छथिन, पूछे हूँ रघुपति कथा प्रसंग, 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 सकल लोक जग पावनी गंगा, सकल लोक जग पावनी गंगा, सकल लोक जग पावनी गंगा, सकल लोक जग पा सकल लोक जग पावनी गंगा, सकल लोक जग पावनी गंगा। तुम रघुबीर चरण अनुरागी, तुम रघुबीर वीर चरण अनुरागी, तुम रघुबीर चरण अनुरागी, तुम रघुबीर वीर चरण अनुरागी, तुम रघुबीर आ, तुम रघुवीर चरण अनुरागी, तुम रघुवीर चरण कीन्हौ प्रश्न जगत हित ला, कीनहु प्रश्न जगत हित लागी, धन्य धन्य गिरि राजकुमार, धन्य धन्य गिरिराज कुमारी, धन्य धन्य गिरिराज कुमार, धन्य धन्य गिरिराज कुमारी, तुम समान नहीं को उपकारी। तुम समान नहीं को उपकारी। को उपकारी। को उपकार। किया उपकारी? कहलखिन एहि दुआरे उपकारी जे किन्नहु प्रश्न जगत हित लागी। जाहि काज से जगत के कल्याण होइ छै वएह काज उत्तम छै। नहीं तऽ अपन पेट भरनाइ कुकुरो के बुझल छै जे कोनो घर में जेबै घुसि जेबै तऽ चोरि कर कऽ एबे करबै। कुकुरो जखन छड़ पर सुतै छै तऽ ओकरो लगै छै जे हम एसीए रूम में छी, पलंगे पर सुतल छी। तऽ मनुख आ कुकुर में अंतर तखन की? अपन पेट सब भरि सकैया, लेकिन जे सभक कल्याण के कामना करै छै। बड़ा सुंदर एकटा कवि कहलखिन जे किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं। अपना लेल तऽ सब जीबै छथि। महात्मा के श्रेष्ठ किया कहल जाइ छै? महात्मा तऽ एकटा परिवार के छोड़ि दै छथिन, माता पिता घर परिवार, लेकिन लाखों घर परिवार के मेंटेन ओ करै छथिन। ताहि दुआरे ओ काज के निंदा नहि कयल जाइ छै। देखियौ केहन काज केलकै बाबाजी, भऽ गेलै। देखलियै आइ सरकार घर के त्याग केलखिन, आइ लाखों करोड़ों घर के मालिक छथिन ने, चला रहल छथिन सबके घर के। अगर अपने टा घर में रहथिन तऽ अपन बेटा अपन पत्नी बस भऽ गेलै, हम दो और हमारे दो। ताहि दुआरे संत के श्रेष्ठ कहल गेल। संत सही दुख पर हित लागी, पर दुख हेतु असंत अभागी। जे नाना तरह कष्ट काटि के समाज के कल्याण करे तो उनके नाम संत छै। आ जे अपना सुख के लेल दोसर के कष्ट दिया वो असंत है। सूत जी महाराज नैमिषारण्य तीर्थ में शौनक जी महाराज की कथा सुना रहे छथिन। भगवान सुखदेव जी के वंदना केलखिन है, कियाकि गुरु जी छथिन। गर्ग संहिता में देलखिन है, ध्यान दियो सब गोटे, भक्ति मार्ग के पथिक छी तो भक्तियों करे के नियम देलखिन है, पूजो पाठ के नियम देलखिन। रोज पूजा करै छी हम तो सबसे पहले पूजा किनकर? जखन चंदन तिलक कऽ लै छी, स्नान कऽ के, तऽ पहिले पूजा किनकर हेबाक चाही? गर्ग संहिता में देलखिन पहिले गुरु जी के पूजा। किनकर पूजा? पहले गुरु जी के पूजा। तो भगवानों से बेसी गुरु जी के पूजा। भगवान के पूजा जे कनियो मनियो कऽ देबनि तऽ काज चलि जायत, लेकिन गुरु जी के पूजा के यदि छोड़ि देबनि तऽ सब केलहा देलहा ओहिना। भगवान स्वयं अपना मुंह से ई बात कहि रहल छथिन, मोते अधिक गुरहि जिय जानी। मोते अधिक। एतऽ तऽ लोक कहै छै आब गुरुजी बुझिते नहि छथिन, आब तऽ बकले बूढ़ भऽ गेलखिन, भसियाइ छथिन। एहन गुरु बनेलहुँ किया जे नहि बुझै छथिन? सरकार की कहू, हमर गुरुजी मरि गेलखिन। हाय राम, एहन गुरुजी बनेलहुँ किया जे मरि गेलखिन? गोस्वामी बाबा कहै छथिन, बंदौ गुरुपद कंज कृपा सिंधु नर रूप हरि, महामोह तम पुंज जासु बचन रवि कर निकर। गुरुजी के मनुष्य नहीं बुझियौन, अपना जकाँ नहीं गुरु के कखनो बुझिए। जे हमरा अहाँके देह भेटल है से देह हुनकर नहीं छनि। कृपा सिंधु नर रूप हरि, ओ भगवान छथिन साक्षात। लोक कहै छै भगवान के हमरा दर्शन नहीं भेल। भगवान के दर्शन करवा के सब गोटे के दर्शन करवा के भगवान के भगवान के दर्शन करवा के एतऽ से आगू घुमबै आ राइट लेबै आ कनि लेफ्ट लेबै तऽ भगवान के दर्शन भऽ जायत। सरकार सिंहासन पर बैसल रहै छथिन, साक्षात राधा कृष्ण भगवान के स्वरूप छथिन सरकार गुरु महाराज साक्षात। एहि कलयुग में साक्षात अवतार लऽ लेने छथिन। संत में भगवान के दर्शन करबाक चाही। तो भगवान कहि रहल छथिन नवधा भक्ति में कहलखिन ई बात, मौते अधिक गुरहि जिय जान। मोरे मन प्रभु अस विश्वासा, राम ते अधिक राम कर दासा। भगवानों से बेसी जिनका संत पर विश्वास छनि वह असली भक्त छथिन। हमरा अहाँके मंदिर वाला भगवान पर बड विश्वास हो जाइए, चलू विदेशर, चलू भैरव, चलू बाबा धाम, लेकिन साधु संत महात्मा अगर द्वार पर आबि गेला तऽ देखियौ महीने महीने आबि जाइ छै, महीने महीने काज नहि छै किछु ओकरा से। अरे जे भगवान चलि के एलखिन गाम पर में, ओहि भगवान के स्वागत नहीं, आ मंदिर में जाकर रगड़ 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 रगड़। कबीर बाबा कहलखिन बड़ा सुंदर बात, पत्थर पूजे हरि मिले तो मैं पूजूं पहाड़, इससे तो चकी भली जो पीस खाए संसार। ऐसे बढ़िया हो जात ना, जात के पूजा होइ छै ने अपना एहिठमा, सिलौट लोढ़ी के पूजा होइ छै ने, हर पालो के पूजा होइ छै ने, कोदारि खुरपी के पूजा होइ छै ने। किया? कियाकि उपकारी छथिन तैं, लोक के जीवन चला रहल छथिन तैं, जे उपकार करे तकर पूजे। भागवत में लिखल छै, देवहूति मैया कहलखिन कपिल भगवान, जे चलैत फिरैत जीव में हमरा दर्शन नहीं करैया आ केवल मंदिरे टा में हमरा देखैया, ओहि व्यक्ति के पूजा केहन तो जेना धुआं में हवन केला से कोनो फायदा नहीं। हवन केना होइ छै? प्रज्वलित अग्नि में होइ छै। अपना से सब एहिठमा तते पंडित सब भऽ गेलै अहाँके बिना गुरुकुल गेने बियाह करबै लए जायब तऽ कहत पंडित जी धुआं कहाँ भेलै, बर के कहाँ लगलै, एक बार घूर कऽ दियौ। अग्नि जखन प्रज्वलित रहतै, ओहिमे आहुति पड़तै, तखन देवता स्वीकार करथिन। आ यदि आगि लहलह नहि कऽ रहल छै आ धुआंमे स्वाहा स्वाहा कऽ रहल छी तऽ राक्षसके वृद्धि हेतै। भऽ रहल छै, देख रहल छी ने, राक्षसक वृद्धि भऽ रहल छै। देवताके वृद्धि केना हेतै? अतिथि अभ्यागत गौ माता संत ब्राह्मण हिनकर जखन सेवा हेतनि तखने देवताके वृद्धि हेतनि। लेकिन हम अनर्गल काज कऽ रहल छी, अनर्गल काज। ताहि दुआरे गुरु भगवान के वंदना केलखिन हैं सूत जी महाराज और कहै छथिन यह स्वानुभाव अखिल श्रुति सारमेक, जे अपन अनुभव से अखिल वेद के सार तत्व के प्रकट कऽ देलखिन, जकरा अध्यात्म कहल जाइ छै। मध्यात्म दीप मतितीति तृषताम तमोन्धम, अध्यात्म रूपी दीप जरा देलखिन सुखदेव भगवान। अन्हार में रहै छै जंगल में, डर भऽ जाइ छै लोक। आ यदि रोडे रोडे बॉल लागल रहलै तऽ लोक डर नहि होइ छै। दुर्गा स्थान जेबा के भगवती के साँझ दै के लेल आ रास्ता में अन्हार छै तऽ लोक थर थर करैत रहै, आ जाकि लाइट आबि गेलै तऽ लोक एकदम निश्चित। सुखदेव भगवान भागवत रूपी दीप जरा देलखिन एहि समाज के, और ओहि दीप के आश्रय में जे व्यक्ति रहता हुनकर जीवन चकाचक भऽ जेतै, आ नहि तऽ फका फक तऽ बनाइए छै भाई। चकाचक करवा के भागवत भगवान के पकड़ लिया। संसारिणाम करुणयाह पुराण गुह्यम, एहि संसारी व्यक्ति पर में उपकार कऽ के अत्यंत गोपनीय पुराण के प्रकट कऽ देलखिन, जिनकर नाम छनि श्रीमद् भागवत महापुराण। ई पुराण एजका पुराण नहीं छथिन। प्रायः सबके यह बात मन में सेट छै जे 17 टा पुराण बनेला के बाद जखन व्यास जी के असंतोष भऽ गेलनि तखने 18 पुराण के निर्माण भेलै, सएह ने बुझल छै। लेकिन स्कंद पुराण पढ़ियौ, स्कंद पुराण में मदन बाबू, स्कंद पुराण में लिखल छै, व्यास भगवान रचना करै छथिन, जखन भगवान श्री राधा सर्वेश्वर भगवान ब्रह्मा विष्णु महेश के प्रकट केलखिन हँ तऽ तीनू गोटे असमर्थ भऽ गेलखिन सृष्टि करे लए। हाथ उठा देलखिन, हमरा बुते नहि हैत किछु कयल। किया नहि कहल? सामर्थ्य नहि। तऽ भगवान श्री रास रासेश्वर श्री कृष्णचंद्र भगवान भागवत पुस्तक देलखिन ब्रह्मा जी के, एकटा पुस्तक देलखिन भगवान विष्णु के और एकटा पुस्तक देलखिन महादेव के और कहलखिन एकर पारायण करू, सबटा काज भऽ जेतै केवल पारायण केला से। अहाँके बताए एकटा बात, सरकार अखनो प्रत्येक दिन 1 घंटा पारायण करै छथिन भागवत के रोज। से कखन? सूर्योदय से पहले 1 घंटा रोज। अहाँके लगैत हैत जे एना छथिन, लेकिन एना नहि छथिन। ई बाहरी स्वरूप अहाँ देख रहल छी, अंतःकरण के स्वरूप देखबनि तऽ आश्चर्य लागि जायत। स्कंद पुराण में लिखल छै तीनू देवता के दऽ देलखिन भागवत। तऽ ब्रह्मा जी जे पारायण करे लए बैसलै तऽ हुनका 7 दिन लगलै। कनि एक बेर प्रेम से कहियौ तऽ सब गोटे राधे राधे। सब एतै छियै ने? मीना बाजार घुमै लए नहि ने चलि गेलियै केओ? हँ, अखन ध्यान एतै देबै, मार्केटिंग सब बादो में भऽ जेतै फेरो राति ताति में। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ब्रह्मा जी के कै दिन लगलनि पारायण करे में? कै दिन लगलनि? कनि जोर से बजियो तऽ। 7 दिन लगलै। भगवान जखन पारायण करे लए बैसलखिन तऽ कते दिन लगलनि? 1 महीना। भगवान विष्णु जी भागवत कथा करै छथिन, हुनका 1 महीना लगै छै, आ ब्रह्मा जी के 7 दिन। आ जखन महादेव बैस गेलखिन तऽ हुनका कते दिन लगलनि? 1 साल लगलनि हुनका पारायण करे। कियाकि हुनका सनक श्रोता के भऽ सकैए, हुनका सनक वक्ता के भऽ सकैए, ओ तऽ डूबि जाइ छथिन महाराज। पार्वती मैया कहै छथिन ने आओर कोनो दोसरो काज अछि कि नहि? अहाँ बियाह केने छियै नहि? कनिया सब कहैत रहै छै घरवला के, एगो रोटी ध्यान है जे घरो चलेबाक अहाँके। पार्वती मैया कहै छथिन जे अहाँ तऽ 24 घंटा हरदम भजने मे लागल रहै छी। अपना सब ओहिठमा लोक भोला बाबा के गजेरी भंगेरी बना देलकै, लेकिन ओ गजेरी भंगेरी नहि छथिन। एकटा कहू, अहाँके चाय पीबै के आदत है, भोरे उठे देरी पहले ककर याद अबैया? चाय के। जितिया में प्रलय भऽ जाइ छै, अब चाय केना पीबै? एहन जितिया किया करी जे चाय दुआरे नहि कयल हुए? हाँ, एहि बेर हम कऽ के देखलियै, देखिए केहन स्वाद छै जितिया के। एहि बेर हमहूँ कहलियै एहि बेर ट्राई करिए भाई, बुझा गेल केहन जितिया छै। लेकिन चाय पीवे वाली इसको बड़ा अहाँके यदि केओ कहत जे 5 दिन चाय छोड़ि दियौ तऽ माथा दुखाय लागत कि नहि? आ जे व्यक्ति गजरी भंगेरी हेतै ओ 24 घंटा भजन कऽ सकैया? तऽ भोला बाबा कतेक काल भजन करै छथिन? बीते संबत सहस 87, बीते संबत सहस 87, बीते संबत सहस 87, बीते संबत सहस 87, तजी समाधि शंभु अविनाशी, तजी समाधि शंभु अविनाशी। सती मैया जखन जानकी जी के रूप बना लेलखिन, राम जी के परीक्षा लेलखिन, महादेव के बड़ा ग्लानि भेलै, बड कष्ट भेलै। महादेव जे बैसलखिन भजन करे के लेल तऽ कतेक वर्ष बैसलखिन से बताए? 87,000 वर्ष तक एक आसन पर बैस के भजन केलखिन। बापक दिन छियै ककरो? चाय पीबे वाला पीबे वाली के, तमाकुल खाए वाला के, एक दिन यदि नहीं होता। हमरा सब रसोईया काज करै छलखिन पहिले पट्टी टोल के बामन भगवान, लेटर बाबा हुनका सब कहै छनि ओतऽ, हीराकांत ठाकुर जी पट्टी टोल छोट छथिन, तऽ हुनका तमाकुल खायके आदत। एक दिना कहलियनि बाबा तमाकुल खा के भगवान के रसोई नहीं बना, ई बढ़िया बात नहीं। नहीं मानलखिन तऽ हम अपन छीन लेलहुँ, लऽ के अपन कथा में चलि गेलहुँ। बेलमोहन में कथा होइत रहे माताजी, बेलमोहन नैहर छियनि श्रीमती सुमित्रा जी के, बेलमोहन में लऽ के चलि गेलियनि अपन। राति में जेलहुँ तऽ देखलियनि लाल लाल डोका सनक आँखि, लाल बुजुर्ग भऽ गेल। आ भोजन जखन भगवान के परसल गेलनि तऽ यूं यूं देखलियै खुद्दी रोटी जकाँ गहूमक रोटी थोपि के बनायल, यूं यूं कांचे कचका रोटी एकदम खूब नमहर नमहर मोटगर मोटगर। हम कहलियै बाबा ई की केलियै यौ? कहलथि कि हमरा की होश है, हमरा की होश चला बनबै काल। एक दिन चुनौती छीन लेलियनि तऽ होश समाप्त भऽ गेलै। लोक अपना एहिठमा कहै छथिन बाबा भांग पीबै छै, बाबा गाजा पीबै छै, ई सब भक्तक भावना छियनि। ओ सब ई सब पढ़ै छथिन, ओ दिन राति नाम जप करै छथिन, दिन राति। तुम पुनि राम राम दिन राती, तुम पुनि राम राम दिन राती, तुम पुनि राम राम दिन राती, तुम पुनि राम राम दिन राती। सादर जपहि अनंग आराती, सादर जपहि अनंग आराती, तुम पुनि राम नाम दिन राती, तुम पुनि राम राम दिन राती। दिन राति भोला बाबा जप करै छथिन दिन राति। तैं सरकार कहै छथिन चलते फिरते उठते बैठते खाते पीते हंसते रोते सब किछु करैत अहाँ भगवान के मंगल में नाम के अपन कंठक हार बना लिया। लेकिन कंठ में तो वो मोती सब लटकेने रहै छै लोक सब, हार कतऽ से बने? कंठियो दऽ देबै तऽ होइ छै कि एहिमे मोती जे दऽ दैतियै बीच में। अरे तुलसी के बीच में मोती, ई तुलसी उद्धार करते कि मोती उद्धार करत? अहाँके सरकार अहाँके मोती वाला तुलसी देले, ओहिमे भगजोगनी सब लटकेने रहै छै लोक सब। विशुद्ध तुलसी नहीं, मोती वाला दिया, मोती वाला विशुद्ध तुलसी हेबाक चाहिए। ध्यान राखू हमेशा विशुद्ध। इस संसारक सौंदर्य में नहीं जाओ। यदि अहाँ कोहिनूर हीरा लटका लेब तो उद्धार नहीं करत अहाँके। हनुमान जी महाराज के जखन माला दिलखिन जानकी जी, ओ तोड़ तोड़ के देखलखिन जो हमर ठाकुर जी छथि कि नहीं। राम जी नहीं देखलखिन। विभीषण जी कहलखिन कहू तो माँ के देल मोती के अपमान। हनुमान जी काना लगलखिन माँ के देल वस्तु तो अगर जहरो रहते तो हम ओकरा स्वीकार कर लेबै, लेकिन हम ताकऽ लगलियै जे हमर सीताराम जी छथि कि नहीं। विभीषण जी कहलखिन एकर मतलब लागि रहल है जेना अहाँके रोम रोम में भगवान छै। छाती चीर देलखिन और एहि जगत के देखा देलखिन जे सीताराम जी हमरा हृदय में छै। देखियौ तही मोती तोती के चक्कर में नहीं जाओ। कहियो प्रेम से राधे राधे। विशुद्ध तुलसी पहिरो। भगवान का नाम के अलावा कोनो भी चीज जगत के में हमर अहाँके रक्षा नहीं कऽ सकैए। नाम नाम हर एक चीज में दुख हो दर्द हो, संपत्ति चाही, पुत्र चाही, संतान चाही, आ नहीं की चाही तैयो नाम। गोस्वामी बा कहै छथिन ने, नाम लेत भव सिंधु सुखाही, राम लेत भव सिंधु सुखाही, नाम लेत भव सिंधु सुखाही, नाम लेत भव सिंधु सुखाही, कर करहु विचार सुजन मन माही, करहु विचार सुजन मन माही। नाम लेत भव सिंधु सुखाही, नाम लेत भव सिंधु सुखाही, नाम लेत भव सिंधु सुखाही, नाम लेत भव सिंधु सुखाही। करहु विचार सुजन मन माही, करहु विचार सुजन मन माही। नाम हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम। नर नारायण को प्रणाम केलखिन है, भगवान सुखदेव जी को प्रणाम केलखिन है, भगवती सरस्वती को प्रणाम और भगवान वेदव्यास जी को प्रणाम क के भागवत कथा का प्रारंभ केलखिन। बोली प्रेम से वेदव्यास भगवान की जय हो। नर नारायण भगवान की जय हो। देवी सरस्वती महारानी की जय हो। श्री सुखदेव भगवान की जय हो। सूत जी महाराज कहलखिन, सौनक जी, मुनयः साधु पृष्ठो हम भवद्भिर लोक मंगलम। अहाँके जे प्रश्न है ई लोक मंगल करे वाला, मंगल मने नीक करे वाला। अच्छा, कैटा प्रश्न कैल केलखिन सौनक जी महाराज सूत जी से? याद है कि बिसर के लिए? कैटा? एकटा और जोड़ दियो, छटा। कैटा प्रश्न केलखिन? पहिलुक प्रश्न केलखिन जे जीव के कल्याण केना हेतै। ध्यान रखबै सब गोटे, जीव का कल्याण कैसे होगा। दोसर प्रश्न केलखिन जे शास्त्र बहुत छथिन, शास्त्रक निचोड़ की छै से कहू, सार तत्व। तेसर प्रश्न केलखिन भगवान के कते अवतार होइ छनि। चारिम प्रश्न केलखिन भगवान के अवतार किया होइ छनि। जखन भगवान भगवान छथिन, एकटा रावण के मारे के लेल भगवान के अवतार लेबऽ पड़लै। रिमोट दाबि देथिन, रावण मरि जेतै। जिनके बंक भ्रिकुटी के भय से सागर सप्त उछलते देखा, हैं, जे एक रति टेर कऽ दै छथिन ई भौं के, सागर में तूफान आबि जाइ छै। भ्रिकुटी विलास सृष्टि लय होई, इशारा करै छथिन सृष्टि प्रकट, कनि टेर कऽ लै छथिन प्रलय। हुनका किया आबऽ पड़लनि? जखन कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम समर्थ भगवान छथि, अवतार किया लेबऽ पड़लनि? पांचम प्रश्न केलखिन जे जीव के लक्ष्य की छियै, टारगेट की छियै, मंजिल की छियै। हमरा अहाँके कतऽ जाके ई कहबाक छै जे आब बस भऽ गेलै, आब कोनो चीज के इच्छा नहि? ई कतऽ जाके कहबै? कियाकि जीवन मरियो काल में लोग कहै छै किछु मोन छौ तऽ कहि दे, इच्छा छौ किछो। आ किछु व्यक्ति तऽ एहन बुधियार लोक सब जे लिख के जाइ छै जे ओ वाला आमक गाछ कटिया, ओ वाला नहि कटिया, ओ जे पतरकी सब छै जाहिमे आम नहि फड़ै छै से सब काटि के जरा दिया, ओ फड़ै वाला गाछ नहि कटिया। घर में चौर सेहो राखल छौ, कतरनी छोड़ि दिए, मोटका वाला पूरा चला लिया, खर्च कऽ लिया। हमरा गाम में एकटा बाबा मरलखिन, ओ सब चीज लिख देलखिन, गरुड़ पुराण वाला के कते दक्षिणा, महापात्र के कते दक्षिणा, आ हरिश्चंद्र बाबा सब लिख के गेल रहथिन। आ वएह जे लिख देथिन जे कनि कीर्तन करा लिह अष्टयाम से सब। किछु व्यक्ति जीवतो धर्म नहि करै छै, मरला के बाद अपन बालो बच्चा के नहि करऽ दै छै। आ बालो बच्चा केहन आज्ञाकारी होइ छै जे पिताजी जे कहला सएह करब। अपन विवेक कतऽ गेलै यौ? माता पिता के आज्ञा के पालन करबाक चाही, लेकिन विवेक से, विवेक संपन्न भऽ कऽ, ई नहि जे कहि देला से नहि, विवेक संपन्न। अहाँके प्रश्न बड़ा उत्तम है। अंतिम प्रश्न केलखिन जे धर्म किनका शरण में जाइ छै। छटा प्रश्न। तो पहिलुक प्रश्न की केलखिन? जीव का कल्याण कैसे होगा। हमर सबके कल्याण केना है? हमर सबके कल्याण केना हेतै? हमरा के शांति केना भेटत? सुख केना भेटत? कहलखिन नॉर्मल छै, एसी खोलि दियौ, अब जाके सुति रहू पलंग पर में, की कूलर चला लिअ आ टीवी खोलि दियौ, शांति भेट जायत। कहलखिन एहिसँ शांति कते काल? जाकि लाइन कटतै तऽ बस मिरचाइ रगड़ि देत देहमे। घर से बाहर निकलब तऽ पटपटीनी भऽ जायत। एहिसँ वास्तविक शांति तऽ नहि भेटत। असली शांति केना हेतै? जेना बच्चा कानित रहै छै, बच्चाके केओ कतबो मानदान करो, बच्चाके असली शांति कतऽ जाके होइ छै माताजी? अपना माँ के कोरा में जाकर। संसार कतबो मानदान करो, जे माँ प्रेम करै छथिन बच्चा से दोसर केओ नहि कऽ सकै। बात सत्य छै ने? माँ के कोरा में जाके बच्चा शांत भऽ जाइ छै ने? हमरा अहाँके शांति केना भेटत? शुद्ध जी महाराज कहै छथिन, सबई पुंसाम परो धर्मो यतो भक्ति रधोक्षजे अहेतुक्य प्रतिहता आत्मा संप्रसीदति। अच्छा, एकटा बात पूछै छी अहाँसँ, डॉक्टर मने की होइ छै? शिक्षक मने की होइ छै? मजदूर मने की होइ छै? सिपाही मने की होइ छै? सबके बुझल है? नाम के संग ओकर कर्तव्य जुड़ल छै ने? डॉक्टर मने जे मरीज के इलाज करे, शिक्षक मने जे विद्यार्थी के ज्ञान देती, सिपाही मने जे समाज के रक्षा करे छै ने? सबक नाम के संग कर्तव्य जुड़ल छै ने? नाम जखने हेतै तऽ कर्तव्य ओहिके संगे भऽ जेतै ने? तऽ कहै छथिन महाराज, हमर अहाँके नाम की छी? हमर अहाँके नाम छी मनुष्य। तऽ मनुष्यके कर्तव्य की छियै से कहू। सबसँ पहिलुक कर्तव्य हमर अहाँके की है? भोरे उठि कऽ की भोजन केनाइ, स्नान केनाइ, हमर अहाँके की कर्तव्य है? धन कमेनाइ सबसँ पहिलुक कर्तव्य हमर अहाँके की है? सूत जी महाराज कहै छथिन, सबे पुंसाम, समस्त जीव, एक केवल मनुखेटा नहि, परो धर्मो। अच्छा, धर्म मने कर्तव्य होइ छै। धर्म मने की होइ छै? कर्तव्य। धर्म कर्त बुझलियै ने? ई चानन किया कऽ रहल छी? हमर कर्तव्य है। जप किया कऽ रहल छी? हमर कर्तव्य है। भोजन किया कऽ रहल छी? हमर कर्तव्य है। घर के किया अहाँ पवित्र कऽ के रखै छी? हमर कर्तव्य है। हमारा कर्तव्य है ने? सरकार ड्यूटी दऽ देलै, हमारा कर्तव्य भऽ गेल। जीव के कर्तव्य की छी? कहलखिन, जीव के सबसे पहिलू कर्तव्य छी भगवान के भक्ति केनाइ। सबसे पहिलू कर्तव्य। हम तऽ घर बनबे में, ब्याह करे में, बाल बच्चा उत्पन्न करे में लागि जाइ छी, लेकिन असली कर्तव्य के छोड़ि दै छी जे बेटी के ब्याह के बाद करब, बेटा के जखन भऽ जैते एकटा बेटा तऽ गंगा नहा लेतो। एहि चक्कर में लोग असली काज के छोड़ि दै छै, असली कर्तव्य के। पहिलुक कर्तव्य छै भक्ति के। नहि कभी भक्ति किया करब हम? हम नाम किया लेबनि भगवान के? अच्छा, अहाँके जे केओ नोत खुआ दिए, एक दिन चौक पर में पान खुआ दिए, तऽ कए बेर नाम लै छी ओकर? ध्यान दऽ रहल छी सब गोटे? एक बेर प्रेम से कहियौ, राधे राधे। अहाँके जे केओ 100 रुपया दऽ दिए तऽ नाम लै छियै ने? कतहु जा रहल छी, सवारी नहि भेटल, बैस, आहा, बड्ड नीक लोक, गाड़ी पर बैसा कऽ हमरा लऽ गेल, नाम लै छियै ने? अच्छा, जे नहि करिए तकरो नाम लै छियै। हे, देखलक हमरा चढ़ेबो नहि केलक, बड बदमाश छै। जे उपकार केलक तकरो नाम लै छियै, जे नहि केलक तकरो नाम लै छियै। आब अहाँके हम पूछै छी, भगवान से पैघ उपकार करे वाला जगत में के? माता पिता के एहि दुआरे अहाँ सेवा करै छियनि जे जन्म देलथि, हुनकर संपत्ति प्राप्त है ताहि दुआरे ने? लेकिन अहाँ सोचियो जे संसार में हजारों बेर भगवान अहाँके जन्म देलथि, मंगनी में जमीन देलथि, मंगनी में माता पिता देलथि, मंगनी में समाज देलथि, परिवार देलथि, मंगनी में पानि पीबै लए भेट रहल है, मंगनी में ऑक्सीजन भेट रहल है, पर टैक्स नहीं छै। ई टैक्स नहीं छै पर में, यहाँ के मंगनी में भेट रहल है। और ओतबे ने लत्ता कपड़ा सब चीज मंगनी में भेट रहल है। जन्म जन्मांतर के पूरा भार भगवान अहाँके लऽ लेने छनि। एहन उपकारी भगवान आ तिनकर नाम एको घंटा नहि। जे उपकार नहि करिए तकरा लेल तऽ कानमे सटेने मोबाइल हुलो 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 भरि दिन भरि रहे करै छियै कि नहि करै छियै? आ जे भगवान अहाँके उपकार करै छथि ओहि भगवान लगमे बैस कऽ कखनो गप करै छियै? हमरा अहाँके तऽ रहै जे कखन हिनका जल फल फूल दिए ने हिनका से जान छुटकारा पाबी। 5 ठाम देखबै प्लेटमे लोग चीनी दऽ दै छनि भगवानके, फुर्सत लेलक अपन, जेना भगवानके घरमे चीनीके बड अभाव, भगवानके चाय पीबैमे काज हेतनि तैं चीनी दऽ दै छियै। इएह काज छियै। सरकार कहै छथिन भगवान सने बैस कऽ गप करियौ, जेना दुनिया से गप करै छै तेना भगवान से कनि गप कऽ के देखबै अहाँ, आ देखबै भगवान अहाँ सने केना नहि गप करै छै। भगवान से अहाँ गप कऽ के देखियौ ने। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। तऽ जे अपन छियै तऽ हमर अहाँके प्राण प्रियतम राधा गोविंद भगवान, तिनका दूर केने छी। आ जे हमर अहाँके कियो नहि अइ, कहियो संग नहि देत, ओकरा हम अपन कहै छी। क्व धनम क्व सुता जाया क्व सुहृत क्व च बांधवा, स्वकर्मोपार्जितम भोक्ता मूढ़ याहि चिरम पथि। जमदूत कहै छथिन जीव से जे तोहर कतऽ धन छलो, के तोहर बेटा, के तोहर बेटी, के तोहर माय बाप, कियो संसार में ककरो ने। असली हमर अहाँके माता पिता सखा दोस्त हमर अहाँके असली भगवान राधा गोविंद छी, राधा मोहन छी। हिनका संग प्रीत जोड़ लिअ। मीराबाई कहै छथिन ने, मीराबाई के बड़ा सुंदर बात छै। तीसरी बात बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। मेरो तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, मेरो तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, मेरो तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल। मीराबाई कहै छथिन हमर केवल गोविंद छथि और कियो नहि। तात मात भ्रात बंधु, तात मात भ्रात बंधु, दूसरो न कोई, ओ दूसरो न कोई, हसुवन जल सींच सींच प्रेम बेल बोई, प्रेम बोली बोली, प्रेम बेल बोई, ओ प्रेम बेली बोई। अब तो बात फैल गई, अब तो बात फैल गई, जाने सब कोई, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर मीराबाई कहै छथिन हमर भगवान गोविंद हमर छियथि और कियो नहि। संतन बिच बैठ बैठ लोक लाज खोई। जकरा संसार याद राखब, संसारक लाज है ने तो भक्ति नहीं खेलता, भक्ति छोड़ दियो। लोग की कहत, हमर मुंह देख लेते चानन वाला, कंठी के देखबै लोग झाँपि ताँपि के रखने रहत, कह जे सरकार बेसी नमहर वाला नहीं दियो। ओ की कहत, कंठ सटल वाला नहीं दियो, लोग देख ले, कनी लटकवे वाला दियो जे भीतर चलि जेतै। संसारक यदि लाज अहाँके है, अहाँके भक्ति नहीं कयल है। हमरा सबके बच्चा में गुरुजी पढ़बै छलखिन हेँ जे धन धान्य प्रयोगेशु विद्या संग्रहणे तथा आहार व्यवहारे च त्यक्त लज्जा सुखी भवे। झगड़ा से लाज नहीं छै लोग के, अगला में तो फार बहिन ले देखा दै छै ओकरे देखी। एकला में लोग गैर पर एकला में ककरो लाज नहीं, नहीं भैंसुर नहीं ससुर ककरो नहीं। अब पूजा काल में कतेक देखबै ना लगैत रहै छै भैंसुर साहब भगवानो जेना भैंसुरे। झगड़ा करे कला में लाज नहीं, बाजार घूमे कला में लाज नहीं, देखबै बुलेट पर बैस के जाइ छै घूमे ले। लेकिन लोग कहत कि हमर एखन नवकी कनिया छथिन, केना कथा पर बैसथिन। आब एकटा अहाँ से पूछै छी हम, एहि सभा में एतेक लोग बैसल छी, के ककर मुंह देखे, ककरा फुर्सत छै यौ मुंह देखे के? सत्संग में लोक नहीं लऽ जेतै अपना पुतोह के, लऽ जेतै कतऽ मीना बाजार चलू कनि घुमि कऽ अबै छी। हमर अहाँके काज छी जे अपना संतान के भक्ति दियौ, अपना परिवार के भक्ति दियौ, नहीं तऽ हमरे अहाँके अजस हैत, भगवान पूछता ओतऽ। प्रहलाद जी महाराज जे गुरुकुल में सबके कीर्तन सिखेलखिन, के जे लोग कहते जे प्रहलाद जी के मित्र भ के प्रहलाद जी के मित्र सब कीर्तन नहीं केलथि, भगवान भगवान के भक्ति नहीं केलखिन तो प्रहलाद जी के अजस हेतनि। गुरु जी गेलखिन बाजार, सबके सिखा देलखिन कीर्तन, बैसू तो कीर्तन करे के लेल सब कीर्तन करे लगलखिन महाराज। तैं हमरो अहाँके जे परिवार छै, धिया पुता छै, हुनका और चीज सिखायल हुए न हुए, कम से कम भक्ति के दान जरूर दऽ दियौ। भागवत में लिखल छै, गुरुर न सस्यात स्वजनो न सस्यात पिता न सस्यात जननी न सास्यात। ओ गुरु गुरु ने जे अपना शिष्य के भजन भक्ति मार्ग नाम के लेल उपदेश, ओ बंधु बांधव बंधु बांधव ने जकरा भगवानक भक्ति ने, ओहि पिता पिता के पिता ने भजन मार्ग ने सिखाती। अहाँके पुतोह भजन नहीं कऽ दे, अहाँके सौस अहाँके साथी भजन नहीं करत, ससुर भजन नहीं करत, ई भजन नाम जप अपने करऽ पड़त। मदन बाबू गोस्वामी बाबा कहलखिन ने, जाके प्रिय न राम बै देही, तजिए ताहि कोटि बैरी सम, यद्यपि परम सने। बड संबंध है, ठीक छै, लेकिन भगवान से प्रेम नहीं छन तऽ दंडवत कऽ लियन हुनका, दंडवत कऽ लिअ। हमरा तऽ कतेक आदमी से दोस्ती टूटि गेलै ई चक्कर में जे फोन पर में उमर से कहिए हेलो, इमर से हम कहिए राधे राधे, तो हेलो राधे राधे, उमर से भी नहीं के जवाब बंद कऽ देलियै। भगवान से संबंध नहीं है तऽ हमरा संबंध नहीं। एहि बेर हमरा ठेंगहा में, अखन ठेंगहा में भागवत कथा होइत रहे, राम कथा, हम बहुत दिन देखलिए रहे। 2013 ईस्वी में सरकार मंत्र दीक्षा दिलखिन और ओहि दिन से बहुत जजमान, बहुत मित्र सब बनित गेलखिन, बहुत लोग सब एलखिन भक्ति मार्ग में, वैष्णव मार्ग में, लेकिन बहुत लोग माने ले तैयार नहीं। लेकिन भोजन करवे में जे मोन लगै छलनि हुनका सबसे की कहू, जबरदस्ती भोजन। अब हमरा जे नीक लगे सएह ने भोजन अहाँ करबै कि अहाँके मोन से भोजन करबै। हमरा नीक लगे नून तेल रोटी, हमरा नीक लगे पटुआ साग, तऽ हमरा वएह ने दिअ वएह। अब अहाँके मटर पनीर नीक लगैए तो हमरा तऽ, हमरा सबके तऽ आदत भऽ गेलै बचपन से सामान्य भोजन करैके, मार भात खा के जाइ छलहुँ स्कूल, कियाकि हमरा सब्जी से इंटरेस्ट बच्चे से नहीं रहे। आब कते काल ओकरा अल्लू के छिलबै हम। हमरा घर में लोग कहे पाथर भऽ गेल, खाय ले जे बैसलै से 1.5 घंटा भऽ गेलै अखन तक। तऽ बादमे कहलियै आब भोजनेके शॉर्टकट कऽ दै छियै भाय। ओहि दिनसँ आदत भऽ गेलै। तऽ लोक सब अहाँके बजबैके अर्थ छै नहि गप करत, नहि भजन, नहि कीर्तन। जखन से बैसू तखन से खुएनाइ चालू करत, तऽ एकदम नाक तक ठका कऽ ई खा लेथिन तऽ बड़ा धर्म भऽ जेतै। तऽ बहुत दिन देखलियै लोक सब वैष्णव मार्गमे नहि आबि रहल छै, तऽ एहि बेर व्यासपीठ से प्रतिज्ञा कऽ देलियै भाय जे अवैष्णवके हाथसँ भोजने नहि करब। कंठी तिलक नहि रहतै, जेबे नहि करब, आ जायब तऽ अपन मामाजीके संग लऽ के जायब। आब लिअ, ओहिके बाद देखियौ महान परिवर्तन भेलै हँ। जाहि दिनसँ संकल्प भेलै ताहि दिनसँ कमसँ कम 20 गोटे लऽ लेलखिन माला। की माताजी ठेंगा घर छियनि, पेशकार साहेबके माय छथिन बैसल, इनका दियादमे रही जे हमरा धारिते नहि छौ, लेकिन एहि बेर माला लऽ लेलखिन। देखियौ केना नहि धारै छी बे। संसार, एहि संसार में जे एलै सबके मौत निश्चित छै। जन्म और मृत्यु समय पर हेतै, असमय में नहीं छै कखनो। माला लेला से, भगवान के नाम लेला से भगवान के एहन दुश्मनी भऽ जेतै जे मारि देथिन लोक के। से यदि रहते तऽ सरकार के देल लाखों लोग वैष्णव छथि, लाखों लोग सब। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की, वृंदावन बिहारी लाल की जय हो। ताहि दुआरे ई जीवन में प्रयास करी जे भगवान हमरा से प्रसन्न भऽ जाए, दुनिया प्रसन्न हुए नहीं हुए एहि के पाछू ध्यान नहीं देबाक छै। तीसरी छै ने, तीसरी दियो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। वासुदेवे भगवती भक्ति योग प्रयोजित जनयत्यासु वैराग्यम ज्ञानम च यद हेतुकम। हमरा के जीवन के पहलू प्रयोजन है जो भगवान प्रसन्न। भगवान केना प्रसन्न हेती? नाम, नाम जप, और कोनो साधन नहीं करबाक छै। प्रहलाद जी कहै छथिन, न दानम न तपोचे ज्ञान शौचम न व्रतानि च प्रीयते मलया भक्त्या हरि अन्यद विडंबनम। अन्य काज विडंबना है, केवल नाम जप करू, भक्ति करू, एकांत भक्तिर गोविंद। जतेक नुकाक भजन कैल हुए से प्रयास करम नुका के करी भजन। हमर भजन के क्यों बुझा नहीं। अभी नहीं हम कही छी माला झोरी लग नहीं जब करू से नहीं, अपन भजन साधन के नुका के राखू। क्यों जे पूछा कतेक तो कभी किछ किछ कह लै छी, ऑट नहीं करबाक छै। जतेक नुका के रखबै रुपैआ तते ने रुपैआ रहै छै बेसी दिन, आ रुपैआ लऽ के घूमबै तऽ लोक कहत दऽ दिअ, दऽ दिअ, दऽ दिअ। असली धन तऽ भगवान के भजन छै एकदम। तऽ भगवान प्रसन्न भऽ जाए। धर्म स्वनिष्ठित पुंसाम विक्वक्सेन कथासु यः नोत्पाद्येद्यदि रतिम श्रम एव ही केवलम। यदि भगवान प्रसन्न नहीं भेलै, आइ काल्हि लोक के छै दुनिया के प्रसन्न करे में लोक लागल, ओ हमरा से गप नहीं करिए, हे हमरा पूछतो नहीं छी आब, आ वएह लेल मोन लटकल छै। कते दिन पूछत अहीं के सब दिन? भगवान के पुछियो ने, भगवान से गप करू, छोड़ू दुनिया के। एहि दुनिया के आइ तक ककरो प्रसन्न नहीं कयल भेलै। जहन राम जी जानकी जी के प्रसन्न नहीं कयल भेलनि, भगवान श्री कृष्ण के प्रसन्न नहीं कयल भेलनि, तऽ हमरा अहाँके की प्रसन्न कयल? जहन राधा रानी तक के दुश्मन रहे, जखन राधा रानी बरसाना में रहतीन तो हुनको निंदा करे वाली रही दूटा साउस पुतोह, हमरा अहाँके छोड़त? तऽ बड़ा सुंदर एकटा पाती छै, गवैया जी महाराज बड़ा सुंदर गबै छथिन, ब्रह्मानंद जी के पाती छै। हमें है काम ईश्वर से, हमें है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे, जगत रूठे तो रूठन दे, हमें है काम मोहन से, हमें है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे, जगत रूठे तो रूठन रूठन दे। जगत रूठे तो रूठन दे मुझे काम ईश्वर से। हरि प्रेम से हरि बोल। कुटुंब परिवार सुत दारा तार आय। कुटुंब परिवार सुत दारा माल धन लाज लोकन के। कुटुंब बार परिवार सुत सुतदारा माल धन लाज लोकन ते। माल धन लाज लोकन लोकन ते। माल धन लाज लोकन लोकन ते। हरि का भजन कर आ, हरि का भजन भजन कर से अगर टूटे तो छूटन दे। जगत छूटे तो छूटन दे मुझे काम की स्वर। हरि बोल। श्री राधे राधे। हरे सिर पाप की कठरी आ, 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 पाप की कठरी मेरे गुरुदेव ने ने पटकी मेरे गुरुदेव ने पटकी। श्री ब्रह्मा नंद ने पद की आ, श्री ब्रह्मा नंद ने पद की अगर पूजे तो पूजन दे मुझे है काम की स्वर से। जगत रूठे तो रूठन में जगत रूठे रूठन दे मुझे है मुझे काम की स्वर से। मुझे मुझे है काम ईश्वर से। ये जगत रूठे तो रूठन दे। ए जगत के जे गलफुली बीमारी पकड़ने छै ओकरा कोई ठीक कर सकैया? गलफुली बीमारी कोनो दवाई छै? अनेरो मुंह लटकल रहै छै। तो लोग संसार के खुश नहीं कर सकै छी, भगवान के पकड़ लिया। भगवान देखियो थोड़ा एको कम बुझी, भगवान केहन सुंदर छथिन कि भगवान कनिए माखन मिश्री में प्रसन्न भऽ जाइ छै आ संसार के घेवर दऽ देबै तैयो घेग। छप्पनो भोग में नुक्स निकालि देत आ भगवान के 56 भोग लगा नून नहीं हो रहते तैयो भगवान भोग लगा दे। भगवान नहीं हेतै तऽ कहैके लेल नून नहीं छलै। विदुरानी जी छिलका खुआ देलखिन आ गुद्दा खसा देलखिन, लेकिन भगवान एको बेर ई नहीं कहलखिन चाची कनी नीचा वाला, नीचा वाला ध्यान दियो, नीचा वाला गुद्दा दिया गुद्दा एको बेर कहलखिन? विदुर काका बथुआ साग खुआ, शबरी मैया बेर बेरक फल। शास्त्र की कहै छथिन धात्री फलम सदा पथ्यम कुपथ्यम बदरी फलम। शास्त्र की कहै छथिन मौसी जी, धात्रीम के फल बारहो मास फायदा करते, लेकिन बेर यदि खा लेब ना तो ओ कुपथ भऽ जाइ छै, ओ सर्दी करबे टा करब। लेकिन भगवान के प्रेम से बेरक फल खुआ देलखिन, भगवान प्रेम से खा रहल छै। आ दुनिया के कहबै तऽ कह धोल अछि कि नहि, मजल अछि कि नहि, ठीक अछि कि नहि? तो भगवान सन के जगत में भेलखिन है कहू ने? उद्धव जी महाराज कहै छथिन अहो बकीयम स्तन काल कूटम जिघाम सया पाय दप्य साध्वी लेभे गतिम धातृचिताम ततोन्यम कम्बा दयालु शरणम ब्रजेम। थोड़ा एको कम करिए हल्का। भगवान सन कियो जगत में नहीं भेलखिन। भगवान के दरबार में गेलखिन एक बेर पूतना मौसी, सुच्चा दूध लऽ के नहीं गेलखिन, ओहि दूध में जहर मिला के गेलखिन भगवान के पियाबे लए। आ भगवान ओ जहरो चाटि लेलखिन, दूधो पी लेलखिन। आ जखन गति देबाक रहनि भगवान के तऽ भगवान ओ पद देलखिन जे यशोदा मैया के देबाक चाही। ओ देवता सब ऑब्जेक्शन केलखिन, सरकार एहन राक्षसी। कहलखिन केहनो छी लेकिन हमर माँ के समान छै, दूध तऽ माये टा पियाबै छै। तऽ भगवान ओ जहर के नहीं देखलखिन। कथी देखलखिन भैया? रिपीट थोड़ा कम करिए, एको का रिपीट कम करिए हल्का। भगवान की देखलखिन? भगवान केवल दूध देखलखिन। हम अहाँ की देखतिए? जहर देखतिए, दूध नहीं देखतिए। हम अहाँ केवल अवगुण देखे छिए, गुण नहीं देखे छिए। हमेशा याद राखू, जावे तक अवगुण पर दृष्टि है, ककरो में कमी देख रहल छिए तऽ अहाँ बुझियो पहले हमरा अपना में कमी है, तैं कमी देख रहल छी। सरकार ककरो में कमी देखे छथिन? जे अपने पूर्ण भऽ जेतै कमी नहीं। गंगा महारानी ककरो रोकै छथिन, तू नहीं आ हमरा नहाय लए, तू तऽ दारू पीबै छह, तू तमाकुल खाइ छह। कियाकि गंगा महारानी पूर्ण छथिन आ जे पूर्ण भऽ जेतै ओ ककरो में अवगुण नहीं देखते, हमेशा याद राखू। और यदि अवगुण देखाय पर ये ककरो में तो बुझियो अखन खाली छै। जाहि दिन देख लेबै, जाहि दिन सब में गुण देखाय पड़त, ओहि दिन बुझबै पूर्ण भऽ गेल। एक बेर देवर्षि नारद जी एलखिन, धर्मराज युधिष्ठिर से कहलखिन, धर्मराज एकटा खराब लोक के काज है हमरा, गड़बड़ लोक, दुष्ट लोक, पापी आदमी, कतौ से तय के हमरा दिया, कनी जरूरी है। ठीक छै बाबा, बैसू। नगर भ्रमण केलखिन, भरि दिन भरि राति लागि गेलनि। साँझ में मुंह लटके एलखिन, बाबा हमरा एकोटा केओ गड़बड़ लोक नहीं भेटल। सएह ठीक छै। दुर्योधन लगमे गेलखिन, दुर्योधन एकटा नीक लोक के काज है, कनी ताकि के दिया तऽ। ठीक छै बाबा, बैसू। भरि दिन घुमलखिन, ओ पूरा गाम में कतौ केओ नीक लोक हुनका हस्तिनापुर में नहीं भेटलनि। कहलखिन बाबा एकोटा केओ नीक लोक नहीं भेटल। अच्छा तऽ पांडव ए ओ तऽ सबसे गड़बड़ लोक है, पांडव के नाम राम राम की बात करै छी, हमरा गाम में से खराब पांचों पांडव। बात बुझि गेलियै ने? दुर्योधन अपने खराब रहथिन तऽ कतौ नीक लोक नहि भेटलनि। आ धर्मराज धर्मराज छिया, ओहि नगर में दुर्योधन तक रहथिन, लेकिन दुर्योधन में कमी नहीं देखलखिन कहियो जीवन में। जे दुर्योधन द्रौपदी के चीर हरण करवा देलखिन, और जखन गंधर्व पकड़ लेलकनि दुर्योधन के, तो भीम अर्जुन के कहलखिन जाओ जाके दुर्योधन के रक्षा करियो। भीम कहलखिन भैया अहाँ कोन माटि के बनल छियै, माने कनियो विचार नहीं करै छियै अहाँ, जे हमर पत्नी के चीर हरण करबेलक तकरा रक्षा करै लए कहै छी अहाँ। धर्मराज कहलखिन ई हमर व्यक्तिगत मामला है, लेकिन एकर मतलब कि हमरा कुल परिवार दिस की नजर टेढ़ नजर से देख लेते की, जाओ जाकर रक्षा करियो अहाँ, आ नहीं है तो हम जाइ छी। ई भेलै असली धर्म। जीवन में अवगुण देखने बंद कऽ दियौ। अवगुण देखैत रहबै कहियो जीवन में गुण नहीं हैत, गुण नहीं हैत। आ एक डोल पानि आनि लिअ सुंदर पानि, एक चुटकी बॉल दऽ दियौ तऽ गंदा हेतै कि नहीं हेतै? हेतै ने? एक डोल पानि भरलहुँ आ एकटा खर खसा दियौ तऽ भरि दिन जप केलहुँ खूब प्रेम से, आ ककरो निंदा कऽ देलियै, सब मटिया मेट भऽ गेल। तहीं से बचियो। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। कहलखिन ताहि दुआरे भगवान के भजन करनाइ पहिलुक कर्तव्य है। दोसर प्रश्न की केलखिन? दोसर प्रश्न केलखिन जे भगवान अवतार किया लै छै? अवतार के बहुत क्रम छै। गोस्वामी बाबा के पाती सुनी हो। सो केवल भगतन हित लागी, सो केवल भगतन हित लागी, परम कृपाल प्रणत अनुरागी, प्रभं कृपाल प्रणत आगी, व्यापक विश्व रूप भगवाना, व्यापक विश्व स्वरूप भगवाना, तेहि धरि देह चरित कृतना, तेहि धरि देह चरित कृतना। वो भगवान व्यापक छथि, लेकिन अपना भगत के कल्याण करे ले भगवान अवतार धारण करे। कण में छथिन, लेकिन तैस सबरी मैया के सहनता पूर्ण नहीं हेतै, आ ओहिसँ कुब्जा महारानी के सहनता पूर्ण हेतै, ग्वालिन के मोन के इच्छा पूर्ण हेतै। हैं 10,000 वर्ष से, क्या हजार वर्ष से महाराज जी दूसरी 10,000 वर्ष सबरी मैया तपस्या कऽ रहल छै। आ भगवान यदि नहीं एथिन, रिमोटे देव के रावण के मारि देथिन, तऽ अहाँके की लगे रावण के मारे लए भगवान गेल रहथिन? भगवान रावण के मारे लए नहीं गेल रहथिन, सबरी मैया के उद्धार करे लए गेल रहथिन, विभीषण जी के उद्धार करे लए गेल रहथिन, सुग्रीव के उद्धार करे लए गेल रहथिन। सुग्रीव कहलखिन ने एक बेर भगवान से, विभीषण जी के अपना पार्टी में नहीं लिया, भेद हमार लेन सठ आवा। भगवान कहलखिन हमर तऽ प्रतिज्ञा है, शरण में जे हेतै तकरा स्वीकार करबै। तऽ सुग्रीव कहलखिन जखन अहाँ अपने मन से काज करबै तखन हमरा सबके मंत्री किया बनेलियै, तहन हम सब रिजाइन दऽ दै छी। भगवान कहलखिन सुग्रीव अहाँके की लगे जे हम अहाँके भरोसा पर में विश्वास बल पर में रावण पर जा रहल छी विजय प्राप्त करै लए? हमरा अहाँके लगैए ने अखने भागवत मंदिर बनि रहल छै, संपूर्ण विश्व के सबसे दुर्लभ मंदिर बनऽ जा रहल छी अपना आश्रम में, पूरा विश्व में कतौ नहि। सरकार के इच्छा, सरकार के संकल्प छनि, सरकार ओकरा पूरा करऽ जा रहल छथिन। तऽ हमरा अहाँके लगैए जे हम ही सब बना रहल छी, होइए ने? ई सरकार के संकल्प से तैयार भऽ रहल छै, एहिमे हमर अहाँके कोनो योगदान नहि है। हम अहाँ यदि ओहिमे जुड़ि रहल छी ने, गंगा में जाके हम अहाँ पवित्र भऽ रहल छी, गंगा के पवित्र करै लए नहि जा रहल छियै हम। हमर अहाँके सौभाग्य जे गंगा में स्नान कऽ रहल छी। हम अहाँ यदि ओहिमे सहयोग करबै तऽ हमर अहाँके भाग्य बढ़ि जायत, नहीं तो सरकार संकल्प कऽ लेथिन नहि हेतै। एकटा उदाहरण कहै छी। एक बेर एक व्यक्ति एलखिन, नोएडा में सरकार रहथिन, ओ कहलखिन हम 20 लाख रुपया दै लए तैयार छी अहाँके। सरकार कहलखिन अहाँके हम नहि लेब। कोनो काज रहे। कहलखिन अगर अहाँके हम 20 लाख टका लऽ लेब तऽ एतेक व्यक्तिके जे पुण्य हेतै, सबके जे 500 1000 रुपैआके देतै, ओ तऽ वंचित भऽ जेतै। सरकार ओ सरकार छथिन, हमेशा याद राखब, सरकार सामान्य नहि छथिन। हमरा अहाँके सौभाग्य दऽ रहल छै भगवान। राघवेंद्र सरकार कहलखिन, सुग्रीव, ई लक्ष्मण जी के देखै छियनि? जग महु सखा निशाचर जेते, लक्ष्मण हनहि निमिष महते ते। एहि संपूर्ण जगत में जतेक राक्षस छथि, ओकरा हमर लक्ष्मण भैया एक क्षण में मारि सकै छथि, एक क्षण में। तखन सुग्रीव के क्या संग केलखिन भगवान? एहि जगत में नाम बढ़बै के लेल हमरा अहाँ पर उपकार करै छथि भगवान, जे हमर अहाँके नाम बढ़े, हमर इज्जत बढ़े। ताहि दुआरे भगवान के गंगा पार नहि कयल हेतनि कि जे केवट के कट मांगी नावन केवट आना, कहे तुम्हार मरम में जाना। जिन चरणन से निकसी सुरसरी, जिनका चरण कमल से गंगा पार निकल हेतनि, जे राजा बलि के द्वार पर में त्रिविक्रम शरीर धारण कऽ के त्रिभुवन के नापि लेलखिन, हुनका गंगा पार नहि कयल हेतनि। लेकिन भगवान ओहि केवट के जीवन के धन्य बनबै के लेल केवट से कहलखिन, केवट, जल्दी से कठौता नेने आओ आ चरण धो लिया, जे मोन है से कह लिया, लेकिन पार कर दिया। कृपा सिंधु बोले मुस्काई, सो करू जही तब नाव न जाई। जैसे अहाँके मोन के भरोसा भऽ जाय से कऽ लिअ, लेकिन हमरा चरण कमल में किछु नहि छै। भगवान जीवन के धन्य बनेलखिन है। प्रेम से कहियो एक बेर राधे राधे, और कनी जोर से कहियो एक बेर, करकरा के हेबाक चाही। भगवान भगवान छथिन। तो भगवान संपूर्ण जगत के कल्याण के लेल अवतार ली छथिन, हमरे यहाँ कल्याण करे के लेल। भगवान के अवतार अनंत छनि, के गिन सकैए? एतन्नानावताराणाम निधानम बीजमव्ययम यश्यांसेन सृज्यन्ते देवतिर्यं नरादयः। एहि जगत में जतेक अहाँ छोट पैघ देवता, पशु पक्षी, मनुष्य देख रहल छी, सब भगवाने के अवतार छथिन। हम सब भगवाने के अवतार छी। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राज। ईश्वर अंश, भगवान अंशी और हम की छी अंश। गर्ग संहिता में दिलखिन भगवान के 6 प्रकार के अवतार छै: अंश अवतार, अंशांश अवतार, कला अवतार, आवेशावतार, पूर्णावतार, परिपूर्णतम अवतार। अंशावतार में ऋषि मुनि महात्मा सब, अंशांश अवतार में देवता सब, कला अवतार में जना यज्ञ भगवान, जना 12 भगवान एलखिन, चलि गेलखिन कनिये कनिये काल के लेल। आवेशावतार नरसिंह भगवान, परशुराम जी, पूर्ण अवतार में श्री राम जी इत्यादि के। और जखन परिपूर्णतम अवतार के वर्णन कयल गेलनि गर्ग संहिता में, तऽ कहै छथिन श्री वृंदावन बिहारी लाल की जय हो। भगवान श्री रामकृष्ण जे छथि से परिपूर्णतम अवतार छै। गीत गोविंद में कहै छथिन, मत्स्य कुर्मो बराहस्य नारसिंहस्य वामनः रामो रामश्च कृष्णश्च बुद्धः कल्किस्तथैव च। 10टा अवतार: मत्स्य अवतार, कच्छप अवतार, 12 अवतार, नारसिंह अवतार, वामन अवतार, परशुराम अवतार, श्री राम अवतार, श्री कृष्ण अवतार, श्री बुद्ध अवतार, श्री कलिकी अवतार। लेकिन श्रीमद् भागवत महापुराण में 24 अवतार का वर्णन एलै हैं। कते अवतार का वर्णन? कते अवतार का वर्णन? कनी जोर से बजियो, बिसरि जेबै। तैं बाजे में कंजूसी नहीं करियो, ताली बजबे में कंजूसी नहीं करियो, हाथ उठबे में कंजूसी नहीं करियो। जाहिमे कंजूसी करबाक चाही ताहिमे तऽ देखै छियै लोक मारि कऽ लै छै, आ जाहिमे एकदम दानवीर हेबाक चाही ताहिमे लोक हाथ समेटने रहत। एहि सबमे कंजूसी नहि। तऽ भगवानके 24 अवतार छनि, जेनाकि सनक सनंदन भगवान के अवतार, कखनो भगवान 12 अवतार लै छथिन, कखनो नरसिंह, कखनो भगवान यज्ञ बनि के एलखिन, कखनो परशुराम, कखनो श्री राम बनि के एलखिन, कखनो केलखिन। एहि तरह जे भगवान की 24 अवतार छनि जिनकर वर्णन हेतै आगू, तऽ अखन संक्षिप्त में सुना रहल छी। लेकिन भगवान सरकार कहै छथि, एते चांस कला पुंस कृष्णस्तु भगवान स्वयं। ई सब सबटा अंश कला छथिन भगवान के। भगवान परिपूर्णतम के छथिन? श्री राधा सर्वेश्वर भगवान। जखन जखन देवता सब व्याकुल भऽ जाइ छथिन आतंक से, पाप से, तखन तखन ही अवतार लै छथिन। और एहि अवतार क्रम के व्यास भगवान ग्रंथ के रूप दिलखिन, जकर नाम छियै श्रीमद् भागवत महापुराण। जे समस्त वेद, समस्त शास्त्र और समस्त पुराण के निचोड़ स्वयं सूत जी महाराज कहि रहल छथिन, सर्व वेदे इतिहासानाम सारम सारम समुद्रितम। पुछलखिन न सार तत्व की छियै, तऽ एक बेर नहि, सारम सारम समुद्रतम सौ तु संश्रावयामास महाराज परीक्षितम, महाराजम परीक्षितम। जखन महाराज परीक्षित प्रश्न केलखिन तऽ भगवान सुखदेव जी सुनेलखिन। तऽ श्रीमद् भागवत महापुराण अगर सुनि लेलहुँ तऽ सबटा वेद, सबटा शास्त्र, सबटा उपनिषद और समस्त पुराण सुने के फल व्यक्ति के एके बेर में प्राप्त भऽ जाइ छै। बोली प्रेम से भागवत भगवान की। प्रश्न केलखिन सौनक जी महाराज, तऽ ई श्रीमद् भागवत महापुराण के निर्माण कोन युग में भेलै? कस्मिन् युगे प्रवृत्तेयम स्थाने वा केन हेतुना कुतः संचोदितः कृष्णः कृतवान संहिता मुनि। राधे, ई कथा कोन युग में, कोन स्थान पर और कोन कारण से भेलै से हमरा कहू। भगवान श्री कृष्ण व्यास जी महाराज किनकर प्रेरणा से भागवत के निर्माण केलथि? और अहाँ जे कहै छी जे श्रीमान सुखदेव जी महाराज श्रीमान राजा परीक्षित की कथा सुनेलखिन, से केना सुनेलखिन? सुनै छी सुखदेव जी तो जोगी छलथि और हिनकर संकल्प छनि जे 24 मिनट से बेसी एकटा गृहस्थ के एहिठमा नहि रहब। परिवार वाला आदमी एहिठमा सुखदेव जी महाराज केवल 24 मिनट तक रही छलखिन। राजा परीक्षित तऽ सम्राट रहे, सामान्य व्यक्ति के फुर्सत नहीं छै भागवत सुनै ले जायत। अखन तऽ खलसो में एहन व्यक्ति है जे फुर्सत नहीं होइत जे कथा सुनै की बस के बैसल हेतै तऽ मोबाइल देखैत हेतै, लेकिन कथा सुनै के लेल नहि अबैत हेता। कारण की छै? भगवान जखन बजेथिन तखने ने लोक एतै। जकरा बजेथिन वएह टा आबि सकैए, अपना मोन से व्यक्ति नहि आबि सकैए, कियाकि कथा भगवाने सुनै छथिन आ भगवाने बजै छथिन। शृण्वताम सुकथाम कृष्ण। हम अहाँ नहि सुनि रहल छियै। अगर हम अहाँ सुनैत रहितियै तऽ कान बहिर नहि होइता कहियो। कान किया बहिर भऽ जाइ छै? भगवान बुझै छथिन आब एकरा काज नहि छै कानके, लऽ ले कान, लऽ ले एकर, आब कानक कनेक्शन कट। आब एकरा आँखिक नहि काज छै, आँखिक कनेक्शन कट। आब एकरा दाँतक नहि काज छै, बड दाँत से मेहनत कऽ लेलकै, आब एकरा सौत पीबाक छै, आब दाँत के कनेक्शन कट। हरेक व्यक्ति के हरेक चीज कतेक दिन रहते भगवान के हाथ में छै। तऽ लगैत है जे हम सुनि रहल छी, तऽ अहाँ नहि सुनि रहल छी। हृदय में बैस के भगवान सुनि रहल छथिन। आ ई जे हमरा लागत जे हम बजै छी, हृदय में बैस के भगवाने एकरा कऽ रहल छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ जे संपूर्ण धरती के राजा, हुनका केना छुट्टी भेलनि 7 दिन कथा सुनै लेलनि? सूत जी महाराज कहलखिन, द्वापर के अंत में महर्षि पराशर जी के द्वारा सत्यवती के गर्भ से, सत्यवती के चिन्हलियनि, मल्लाह राज के एहिठमा जिनकर पालन पोषण भेलनि, जिनकर विवाह बाद में शांतनु सने भेलनि, ओहि सत्यवती के कोक्ष व्यास भगवान प्रकट भेलनि। बोले प्रेम से व्यास भगवान की जय हो। ई भगवान के कलावतार छथिन। व्यास भगवान जखन प्रकट भेलखिन तऽ चारू वेद के प्रकट केलथि। वेदांश चतुरो भाग, एक वेद के 4 भाग केलखिन तऽ ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद भऽ गेलखिन। ओहि वेद के फेर 6 भाग कऽ देलखिन, शिक्षा, कल्प, निरुक्त, छंद, व्याकरण, ज्योतिष। उपनिषद प्रकट कऽ देलखिन, 17 टा पुराण के निर्माण कऽ देलखिन। मद्वयम मौस मत्स्य पुराण, मौस मार्कंडेय पुराण, भद्वयम भौस भागवत पुराण, भौस भविष्य पुराण, ब्रत्रयम ब्रौस ब्रह्मांड पुराण, ब्रह्म पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, व चतुष्टयम व अक्षर से चारिटा पुराण, वायु पुराण, विष्णु पुराण, वामन पुराण, बाराह पुराण, अनापलिंग कुस्कानी, औस अग्नि पुराण, नास नारद पुराण, कुश कुर्म पुराण, पौस पद्म पुराण, लीसलिंग पुराण, स्कंद पुराण, ई सब पुराण के प्रकट केलखिन। भागवत ताबे प्रकट नहीं भेल रहत, लेकिन एतेक रास धर्म के प्रकट केला के बादो समाज नहीं सुधरले। समाज किया नहीं सुधरले? वह तावत काल तक हम अहाँ नहीं सुधरि सकै छी जाबे स्वयं इच्छा नहीं करबै। अहाँ सरकार लग जाओ आ जाके बचपन सरकार मन सब चीज खाइत रहू कहै छथिन ने। संत जे छै ओ जे बजै छथिन तकर उल्टा बुझियौ हमेशा। संत के जे वचन होइ छै ने बड़ा गंभीर होइ छै। जे पहिले जाके पुछतै नहि लेबाक छै मना करथिन, आ जे कहै छै नहि सरकार हम एते दिन से आब छोड़ि देने छी, हमरा बड्ड मनमे इच्छा है, ठीक छै लऽ लिअ, छै कि नहि? अपना सब एहिठमा सरकार ई लेबै तऽ झूठ तूठ बजबै, फला चीज हेतै है ना, फला चीज हेतै है ना। कियाकि समाज में एहन एहन व्यास सब भऽ गेलखिन कथावाचक सब जे समाज के श्रोता के बरगला दै छथिन, कंठी नहि ले, सब कर्म करब लेकिन ई काज नहि करब। एतऽ बैसल छथिन हमर संजीव भैया के माँ, बात गाँव छियै। 2017 ईस्वी में शायद जखन हम नोएडा गेल रही कथा करे के लेल, ओतहि हिनका सबके इच्छा भेलनि संजीव भैया सबके बात गाँव में कथा के लेल, तऽ मास्टर साहेब माताजी मंत्र लऽ लेलखिन, संजीव भैया लऽ लेलखिन, मुनि दीदी लऽ लेलखिन, मास्टर साहेब के इच्छा नहि, हम तऽ कुल मंत्र लेने ही छी। अरे भाई मंत्र किनका से लेबाक चाही, कखन कल्याण हेतै से तऽ पहिले बुझियौ। जे अपन जकर कल्याण नहि भेलै से अहाँ कल्याण की करत? मंडप पर में आचार्य गुरु बनै छथिन मरबा पर में, आ हुनका जे कहबनि आब कनि मंत्र दियौ तऽ बरुआ के, तऽ कोन मंत्र देबै? गायत्री तऽ हमरा कहाँ अबैया। आ ओ आचार्य बनल छथिन। कए ठाम हमरा सबके उपनयन में भेल है जे पहिले गुरुजी के सिखेलियनि मंत्र तहन गुरुजी, तऽ पहिले तऽ गुरुए के उपनयन कराओ फेर से। जे गुरुजी अपने नहि जप करै छथिन से अहाँके मंत्र दऽ कऽ कल्याण करतथि कि? चाहे भगवती के लऽ लिअ चाहे भगवत्ता के लऽ लिअ, अगर से रहते तो हमहूँ सब माँ से मंत्र लेने रही, सरकार के मंत्र देलखिन। आ अगर एतेक रास बात रहते नाना तरह जे लोग बजै छै समाज में तो सरकार किया मंत्र देथिन? 12 पुराण में लिखल छै, बात सुना दै छी, सुनि लियौ। अदीक्षितस्य वामोरु कृतं सर्वं निरर्थकम पशुं योनिमवाप्नोति भविष्यति न संशय। भोला बाबा पार्वती मैया से कहै छथिन जे जे दीक्षित नहि छै हुनकर कैल सबटा कर्म निरर्थक भऽ जाइ छै और ओ व्यक्ति मरला के बाद पशु योनि प्राप्त कऽ लै छै, जानवर में जन्म होइ छै। संशय नहि करब, ताहि दुआरे बहुत आवश्यक छै। आब अहाँ सोचियौ जे प्रहलाद जी महाराज के उपनयन उपनयन भेल रहे नहीं भेल रहे? अपना माँ के कोख में रहतीन आ देवर्षि नारद बाबा कोख में प्रवेश कऽ के आ प्रहलाद जी के मंत्र दऽ देलखिन। देलखिन कि नहि? बात सत्य छै। माँ के कोखे में मंत्र भेट गेलनि। आब कहू जे मूड़न भेल रहनि, छठिहार भेल रहनि? बुधियार लोक सब अपना एहिठुनका लोक सब तऽ बड्ड बुधियार छै सरकारो से बेसी। अहाँ कहबै किछु, कहत किछु। अहाँके दुर्भाग्य है जे अहाँके मन बदलि गेल। अरे भाई बहुत जन्म जन्मांतर के जखन पुण्य होइ छै तहने लोक एहि रास्ता पर चलै छै। गोस्वामी बाबा कहै छथिन अति हरि कृपा जाहि पर होई, अति हरि कृपा जाहि पर होई, पाँव देहि एहि मार्ग सो। पाँव देहि एहि सामान्य बात नहीं, रग सोई। नॉर्मल बात नहीं, बहुत कृपा, अति हरि कृपा जाहि पर हो। अति हरि कृपा, अति हरि कृपा जाहि पर होई, अति हरि कृपा जाहि पर होई। पाँव देहि एहि मार्ग सो। पाँव देहि एहि मार्ग सोई। मार्ग सो। मार्ग सोई। व्यास भगवान देखलखिन सभक बुद्धि बदलि गेल छै, भौतिक वस्तुके संग्रह करैमे सब लागल है और अध्यात्म वस्तुके संग्रह करैमे क्यों न लागल है। जे ककरो संगे नहीं जते तकरा बटोरीमे दिन राति लागल है। जखन रावण के संगे नहीं गेलनि, कंस के संगे नहीं गेलनि, हिरण्यकश्यप लऽ के नहीं जा सकला, तऽ हम कोन खेत के मूली छी। तऽ भजन करू, भजन करू, कथा सुनू, सेवा करू, इएह टा संगे जायत अहाँके और किछु नहीं जायत। लेकिन समाज नहीं सुधरलै। व्यास जी के मन में बड़ा कष्ट भेलनि, भेलनि जे लगे हमरा में कोनो चीज के कमी है, जे हम जे लोक के कहै छी से हमर बात किया नहीं लोक बुझै छै। बैस गेलखिन आसन लगा के, भगवान के ध्यान केलखिन कि तुरंत आकाश मार्ग से कीर्तन करे देवर्षि नारद बाबा प्रकट हो गेलखिन। नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्री नारायण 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 श्रीमन। देवर्षि नारद जी के आगमन भेलनि, बड़ा भव्य स्वागत केलखिन। पूजयामास विधिवन नारदम सुरपूजितम, दिव्य आसन दंडवत प्रणाम केलखिन। नारद बाबा तुरंत बुझि गेलखिन जिनका की मन में चिंता छनि। पाराशर्य महाभाग भवतः कच्चिदात्मना परितुष्यति शारीर आत्मन आत्मा मानसेवा। ई तीन टा डिपार्टमेंट शरीर में छै, ध्यान दियौ। आत्मा अलग, शरीर अलग आ मन अलग। मन अलग छै, मन के डिपार्टमेंट अलग छै, शरीर के डिपार्टमेंट अलग छै और आत्मा के डिपार्टमेंट। लोग कहै छै हमरा मोन होइए चाय पीबे के, आ तुरंत कहत नहीं मोन होइए चाय पीबे के, हम नहीं पीबो हम। मन के डिपार्टमेंट अलग, आत्मा के डिपार्टमेंट अलग, शरीर में रोग होइ छै शरीर के डिपार्टमेंट अलग। बुझि गेलखिन इनका की कष्ट छनि, तैयो पुछलखिन की बात अहाँके मन उदास किया है। कहलखिन यह नहि बुझि रहल छी जे हमरा की भऽ रहल है, लेकिन ई जरूर पता है जे हमरा में कोनो ने कोनो कमी है। हमेशा याद राखू, अगर सामने वाला व्यक्ति अहाँके कहि रहल है जे अहाँ में कोनो कमी है, ओकरा स्वीकार कऽ लियौ, ओकरा सुधारे के प्रयास करियौ। लेकिन हम मारि कऽ लै छै, हे हमरा में कमी के तोरा में कमी छौ, हम ठीक छी, तू ही गड़बड़ छा। सामने वाला व्यक्ति के स्वीकार कऽ लेबै ने बात के, अहाँके जीवन में और चमक आबि जायत, चमक आबि जायत। अगर लोहार के हथौड़ा से लोहा कहते जे बस भऽ गेलो, तऽ ओहिना छोड़ि देते ओकरा। ओ हथौड़ा नहीं बन, ओ छेनी नहीं बनते, मरिया नहीं बनते, हंसू नहीं बनते, सहैत रहै छै तऽ लोहार के बुझल छै एकरा केना के चक्कू बनेबाक छै। अपना से श्रेष्ठ व्यक्ति से जाके पूछियनि हमरा में की कमी है, हमरा कहू, अहाँके कहि देता। लेकिन उल्टा छै समाज में, प्रशंसा झूठो के कऽ देलक तऽ फूलि के खेसारी भऽ गेलहुँ, आ जाकि कमी केओ कहि देलक तऽ मुँह लटकि गेल। व्यास भगवान कहै छथिन हमरा में की कमी है से हमरा कहू। कहलखिन कमी असली कमी है, अहाँके भगवान पठेलथि भक्ति मार्ग, सत्संग मार्ग, नाम मार्ग अविरल धारा प्रवाहित करे ला, अहाँ तऽ कर्मकांड में लगा देलियै लोक के। ई व्रत कऽ लिअ तऽ ई भऽ जायत, ई व्रत कऽ लिअ तऽ ई भऽ। एकटा बात पूछै छी अहाँसँ, जितिया व्रत करै छियै ने? आ एकटा कहू तऽ लोक नहि मरै छै संसारमे? बड सावित्री व्रत के नहि करै छै? नहि मरै छै लोक? करवा चौथ व्रत करै छै ने लोक? लोक नहि मरै छै संसारमे? हरेक यदि ओहि दिन से यदि ओकर स्वामी मरि गेलै तऽ करवा चौथ से ओकर मन टूटि जेतै कि नहि टूटि जेतै, से हमरा कहू। यदि संतान मरि गेलै तऽ जितिया व्रत से मन टूटि जेतै कि नहि टूटि जेतै, से कहू। एहि सब धर्म में की छै? कपट छै। लोभ से धर्म कऽ रहल छी, मोन से नहि। ई दऽ देब तऽ एना कऽ देब, तऽ ई कपट भऽ गेलै। लेकिन नाम मे, नाम जप मे कोनो कपट छै? एकर संकल्प छै कोनो? सरकार संकल्प करेने शायद। ई सका ई निष्काम भक्ति छियै, प्रेम से जप कऽ रहल छी, भगवान प्रसन्न भऽ जाए। कथा किया सुनै छी? भगवान प्रसन्न भऽ जाए। एहिमे कपट नहि छै। लेकिन अहाँ की केलिए? जुगुप्सितम धर्म कृते अनुशासत स्वभाव रक्तस्य महान व्यतिक्रम यद वाक्यतो धर्म इति तरस्थितो न मन्यते तस्य निवारणम जनः। अहाँ लिखलिए किछु, लोक बुझि गेलै किछु। जेना मनुस्मृति में एकटा श्लोक छै, न मांस भक्षणे दोषे न च मद्ये न च मैथुने प्रवृत्ति रेशा जीवानाम निवृत्तिस्तु महाफला। श्लोक सुनियो, मनुस्मृति में छै जे मां दोष ने, मदरा पीबे में दोष ने, मैथुन कर्म करे में दोष ने, लेकिन ककरा लेल? प्रवृत्ति रेशा जीवानाम, जे ओहि जीव के लेल ब्रह्मा जी बनेलखिन तकरा लेल, सब लेल नहि। जेना बाघ सिंह के जे अहाँ बासमती चाउर के भात बना के देबै ताहिसँ काज चलतै? मांसे खेतै हो, ओकर काज छियै, ओकरा भगवान बनेने छथिन, ओकर ओहने आहार छै। अच्छा, राक्षस के अहाँ जे कहबै शरबत पीब, कोको कोला, ओकरा नहि नीक लगतै, ओकरा दारू चाही। अच्छा, बानर पर, कुकुर पर यदि सरकार नियम बना दो जे एकेटा पत्नी लऽ के रह पड़तो, रहते? जानवर पर यदि आधार कार्ड लटका देल जाओ कंठ में, एक पत्नी व्रत बनना पड़ेगा, बानर रह सकैए? कुकुर रह सकैए? आब अहाँ सोचियो, यदि ई कर्म मनुष्य करते तो ओकरा पाप लगते, यदि मनुष्य मांस भक्षण करते तो हुनका नरक में जाय से केओ बचा नहीं सकैए, केओ नहीं बचा सकैए। ध्यान राखब। गरुड़ पुराण सबके अंगना में होइ छै, लेकिन पता नहीं कोन गरुड़ पुराण केना के कहै जाइ छथिन। गरुड़ पुराण कहै वाला सब, गरुड़ पुराण के श्लोक छियै, ब्रह्म कर्म परिभ्रष्टो मांस भोक्ता च मद्यपः। जो ब्रह्म कर्म का त्याग करके मांस और मदिरा का सेवन करता है, उसे राक्षसी गति हो जाती है। गरुड़ पुराण में लिखल छै ई बात। अहाँ लिखलिए किछु, लोक केलकै किछु। यदि मनुष्य 5टा स्त्री लग में जाय लगते तो ओकरा सरकार अरेस्ट कऽ लेते, ओकरा ओकरा सजा भेटते ओकरा। आ यदि एतऽ बचि गेल कहीं तऽ ऊपर तऽ छैहे भाई, एतऽ ने बचि जेबै। हाँ, ऊपर तऽ लोग पढ़े कहाँ छै? अच्छा, देवी भागवत सुनने छियै? के सब देवी भागवत सुनै छी? कनि हाथ उठाउ तऽ। कनि देवी भागवत कथा कतेक लोक सब सुनै छी? हाथ ऊपर करू, कनि प्रेम से कनि करियौ ऊपर। ठीक, देवी भागवत के श्लोक सुना दै छी अहाँके। अपना सब ओहिठमा कहै छै, हमर सबके परम्परा छी। हमरा तऽ नहि परम्परा भेटल अखन तक, सरकारके कृपासँ जतेक ग्रंथ पढ़ैके लेल अवसर भेटल है। देवी भागवत में कहै छथिन, सूर्योदयो सपेद्यो ही मत्स्य भोजी च यो द्विजः। माछ खाय वाला पंडित सब व्यास गति पर बैस के प्रवचन करै छथिन, लोक सब सुनै ले जाइ छै। आ ओहि देवी भागवत में लिखल छै, ताहि पर अमल नहि करै छथिन। ई बात देवी भागवत के नवम स्कंद में छै लिखल। आ नहि लिखल हो तऽ हमरा कहब, ओहि दिनसँ कथा कहनाइ छोड़ि देबै हम। सूर्योदयो सपेद्यो ही मत्स्य भोजी चयो द्विजः शिवाराधन विहीन ते ब्राह्मणो यथो रगः। जे सूर्योदय के समय में सुतल रहै छथि, जे ब्राह्मण भऽ कऽ माछ खाइ छथि, भगवती जानकी जी दुर्गा महारानी हिनकर आराधना नहि करै छथि, ओ विषहीन सर्प के समान निस्तेज भऽ जाइ छै। हम अपना मन से नहीं के, व्यास भगवान के लिखल छै, देवी भागवत महापुराण नवम स्कंद। ओतहि एकटा आओर बात लिखै छथिन। अपना सब एहिठमा मैथिल सब वैष्णव दीक्षा लैके लेल बड़ा हुनका सबके कष्ट होइ छै। वएह देवी भागवत में लिखल छै, विष्णु दीक्षा विहीनानाम त्रिसंध्या रहितो नरः एकादशी विहीनस्य ते ब्राह्मणो यथो रगः। जे वैष्णव दीक्षा से वंचित छथि, गायत्री जप नहि करै छथि, ब्राह्मणक कर्तव्य छनि गायत्री मूल छियनि, और एकादशी के व्रत नहि करै छथि, एहन ब्राह्मण विषहीन सर्प के समान निस्तेज भऽ जाइ छै। जे साँप में पावर रहै छै लोक में जते लोक, आ जे साँप में पावर नहि रहै छै नांगेर पकड़ के फेंक देलक ओकरा। आइ यदि ब्राह्मण के अस्तित्व खतरा में छै तऽ अपने से की दोसर कऽ देलकै कियो। वएह देवी भागवत में लिखल छै निखिद्धम कुर्म मांसानी। अपना सब एहिठमा लोक कौच के मांस सेहो खा लै छथि। देवी भागवत में लिखल छै निषिद्धम कुर्मानी, अत्यंत निषिद्ध छै। अहाँ तऽ जाके पूछि लै छियनि सरकार से, सरकार ई सब चीज खेनाइ खराब छै, तऽ सरकार कहै छै नहि नहि बिल्कुल खराब नहि छै। लेकिन एक दिन सिमरिया में जखन अंतिम बेर सरकार रहथिन, सरकार के पुछलनि, सरकार अहाँके जे लोक सब पूछै छथि तऽ अहाँ कहै छियनि ई बात, लेकिन हम अहाँसँ पूछऽ चाहै छी जे प्याज लहसुन खेनाइ, गाजर खेनाइ, ई सब उचित छियै? सरकार हंसऽ लगलखिन। सरकार कहलथि, जागवल्क स्मृति में जागवल्क जी महाराज लिखै छथि जे प्याज के उत्पत्ति कुकुर के अंडकोश से भेलै, गाजर के उत्पत्ति कुकुर के लिंग से भेलै, लहसुन के उत्पत्ति कुकुर के नह से भेलै। जेहने नह कुकुर के होइ छै तेहने लहसुन होइ छै। तऽ बहुत गोटे कंठी तऽ लऽ लै छथि, लेकिन गाजर के हलवा बड नीक लगै छै। प्याज लहसुन जाबे नहि पड़तै सरकार केना खाइ छी अहाँ सब? हम सब तऽ आइ तक देखबे नहि केलियै बच्चा से आइ तक कहियो, बाबूजी के कृपा से आइ तक हम सब प्याज लहसुन नहि देखलियै। लेकिन लोक सब